ककरा कहबै अपन जान, आ टूटल दिल के अरमान। नब की रनिया पायब हमरा के चिन्हबै कि नै, शादी बाद हमरा से मिलबै कि नै, पहिले जे न जान कहि का मिलबै कि नै, शादी बाद हमरा से मिलबै कि नै, प्यार वाला बात कहियो करबै कि नै। नैन लड़ल रहे एक दिन कॉलेज में, प्रेम पत्र भेजत रहे दिल वाला पेज में। हो नैन लड़ल रहे एक दिन कॉलेज में, प्रेम पत्र भेजत रहे दिल वाला पेज में। गिन गिन के बीते दिन, कोना जियब अहाँ बिन, यो कहियो भूलियो हम तकबै कि नै, शादी बाद हमरा से मिलबै कि नै, पहिले जे न जान कहि का मिलबै कि नै। अरे वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। राधे भैया लिखने छथि और हमरा आवाज में काफी वायरल भेल जे गीत का राजश्री यादव, खान सर सब गोटे शेयर केलथि गीत का, तऽ बहुत वायरल देखने छलहुँ, पूरा पूरा वायरल भेलै। और एक अहाँके बता दी, अखन अपना सब संगे जुड़ल छथिन मीरा मिश्रा जी, जे एकटा हुनकर गीत जे छै बहुत मैथिल स्टेज पर बजै छै, मतलब गाबै छथिन सिंगर सब। अथी मैसेंजर पर मैसेज करो फीमेल वर्जन, मीरा मिश्रा जी दीदी स्वागत है अपने का। और हुनकर जे भी गीत ओ लिखै छथिन ओ गीत के बहुत ही मतलब एकटा नहि शब्द एते नीक रहै छै हुनकर जे आदमी के मतलब बहुत नीक लागै। दीदी अपने के स्वागत है। तऽ अखन तऽ सबके बारे मे अहाँ बतेली। जी जी जी, अहाँ अहूँ किछु कहियौ जी। हाँ, स्वागत करै छी सब गोटे का। कमेंट्स तऽ हम नहि पढ़लहुँ किनको। बस अहाँ शेयर कर दियौ, अहाँके बात सब मनतै। हाँ, सब गोटे शेयर, हाँ सब गोटे शेयर कऽ दियौ बस। और विक्रम रॉय एंकर कमेंट पढ़ू जी। हाँ, बहुत आगा तक गेता शिवानी कुमार झा। विक्रम रॉय एंकर लिखने छलखिन, जो रियाज करेगा वो राज करेगा, शायद वो लिखने छलखिन। बिल्कुल बिल्कुल, ई सही बात छै। और शिवानी के फेवरेट विकास भाईजी छथि जी। बिल्कुल, हमर फेवरेट सब गोटे छथि, एहन कोनो बात नहि छै। विकास भैया हमर काफी ज्यादा फेवरेट छथि और सब गोटे के हम दिल से मानै छियनि, सब गोटे हमर फेवरेटे छथि। आप चलू हमर किछु सवाल सब छै पर अपना से बात करल जाय। तऽ शिवानी, एकटा चीज अहाँके मतलब जखन अहाँ कहलियै कि एखने अहाँके एकटा गीत छलै ओ वायरल भेलै, ठीक छै, बहुत सारा पैघ पैघ हस्ती अपन पेज पर शेयर करलखिन, तऽ ई बात के तकलीफ नहि होइया कियाकि अहाँ यंग छियै, पार्ट 1 मे पढ़ि रहल छी, अहाँ हमरो से बहुत जूनियर छी, कि मतलब अपन सबके मिथिला मे टीवी चैनल नहि छै, ठीक छै, न्यूज चैनल नहि छै, मतलब टीवी पर अबै वाला, बाकी मिथिला मिरर से बहुत सारा छै जे मतलब कऽ रहल छथिन बढ़िया काज। तऽ मतलब एकटा नहि होइया कि फिल्म बहुत कम निकलि रहल छै, अखने मानि लिअ कि अहाँ सबके अन्दर एतेक ज्यादा मतलब आगू बढ़े के लेल यऽ तऽ अन्दर मे इच्छा शक्ति, तऽ ई नहि है कि न्यूज चैनल रहिते तऽ काश हमरो सबके और भी स्पेस भेटते। नेटवर्क प्रॉब्लम भऽ गेल कनी, आवाज फेर कटि रहल यऽ पूरा, शायद हमरे नेटवर्क। आब आबि रहल छै आवाज? आब आवाज आबि रहल छै? हाँ बिल्कुल, हाँ कहियौ। कहलहुँ कि अपन सब मिथिला मे जे छै टीवी चैनल वगैरह नहि छै, तऽ अहाँ सबके नहि लागैया कि टीवी चैनल सब रहिते तऽ कनि प्रतिभा जे छलै, अहाँ तऽ स्टेज शो वगैरह तऽ करिते छै, यूट्यूब तऽ छैहे, लेकिन न्यूज चैनल सब रहिते, टीवी चैनल रहिते तऽ और स्कोप भेटते, कियाकि अहाँ यंग छियै। एहि चीज के जवाब। अच्छा, और टीवी चैनल पर हम आयलो छलहुँ, होली में हमर गाना आयल रहे, हमर कुंज बिहारी चाचा जी और डॉली सिंह जी, तीनू गोटा के आयल रहे टीवी न्यूज 18 पर। हाँ, बिहार झारखंड पर हम आयलो छी टीवी चैनल पर। और हाँ बिल्कुल, हमरा ई शौक तऽ यऽ अब ओ, लेकिन हम इहो सोचै छियै अखन हम ओते काबिल नहि भेलहुँ जे अखन एतै हमरा घर पर केओ हमरा इंटरव्यू लेतै, लेकिन बहुत जल्द हम अपन मेहनत से ई कऽ लेबै जे सब गोटे हमरा घर पर एथिन, हमर इंटरव्यू लेथिन और ई बहुत जल्द हमर मेहनत देखेतै। लेकिन ओहिके लेल टीवी चैनल रहबाको छै। हमर सवाल इहो छै कि मिथिला मे जे हिसाब से भोजपुरी अदर लैंग्वेज में बहुत सारा टीवी चैनल छै, मिथिला में ओतेक नहि छै, तऽ ओहि पर अहाँ की फील होइया कि नहि और चैनल सब रहबाक चाही छलै और मतलब एकटा कलाकार के ओहिसँ स्कोप होइ छै, तऽ ओहि पर अहाँ की कहऽ चाहै छियै? बिल्कुल बिल्कुल हेबाक चाही छलै। और ई तऽ मिथिले के लोक करथिन, आ पता नहि जहिया करथिन, धीरे धीरे तऽ भऽ रहल छै, मिथिला के विकास बहुत हद तक भेलै हँ और ज्यादा हेतै और हमरो ई कोशिश रहतै। बिल्कुल, अहूँ सब योगदाने हेतै। अहाँ सब जे कोशिश कऽ रहल छै तऽ यंग एज मे इहो एकटा काबिले तारीफ छै। एकटा चीज बताउ, अहाँ एतेक सारा स्टेज शो करलियै, एतेक सारा स्टेज शो करलियै, अखन तक सबसँ यादगार स्टेज शो अहाँ कोन रहल जेकरा मतलब अहाँ जे छै ककरो दिमाग से नहि हटा सकै छियै, सबसँ नीक एक्सपीरियंस अखन तक का? जतऽ से हम वायरल भऽ गेलहुँ पटसा, और पटसा में पता नहि हमरा की भऽ गेल रहै कि हम ओहि दिन लगभग 40 टा गाना गेने रहियै लगभग मे। अकेले हम 40 टा गाना लगभग गेलियै। पता नहि हमरा ओहि दिन की भऽ गेल रहै ने। ओतुके हमर ई जे छी जे वीडियो वगैरह वायरल भेल, से पटसे हम गेल रहौं। शिवरात्रि के प्रोग्राम छलै, झालेश्वर नाथ या कोनो महादेव के नाम छलनि, ओतहिए गेल रहियै और बहुत नीक ओतुक्का हमर सचमे यादगार भऽ गेल। और ओ वीडियो सब हमर यूट्यूब पर सेहो आयल यऽ, बहुत सारा चैनल से आयल छै, अहाँ सब जरूर देखबै। हँ, फेसबुक पर हम सेहो शेयर केने छी वीडियो।